दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। जनकपुर धाम उप महानगरपालिका के वार्ड अध्यक्ष सब जनकपुर धाम उप महानगरपालिका के प्रमुख लाल किशोर शाह प्रति विगत बहुत दिन से असंतुष्ट रहैत आबि रहल छथि। बेर बेर असहमति तथा किछु विरोध के आवाज सब सुनय में अबिते रहै छै। यद्यपि एहि बेर वार्ड अध्यक्ष सब अलगे सम्मेलन कऽ कऽ आंदोलन के कार्यक्रम सब सेहो शुरू करऽ के चर्चा सब आबि रहल छै। एहि विषय में आइ के प्राइम टाइम में हम सब जनकपुर धाम उप महानगरपालिका के दू गोटे वार्ड अध्यक्ष के बजेने छियनि। वार्ड 10 के मिथिलेश कर्ण जी तहिना वार्ड 14 के पुण्य प्रताप यादव जी, दुनू गोटे के बहुत बहुत स्वागत अछि अहाँ सबके। धन्यवाद धन्यवाद। सबसे पहिले मिथिलेश जी से शुरू करै छी। की रहल छै विषय एखन जे सुनऽ में जे आबि रहल छै, अहाँ सब आंदोलन में जा रहल छियै उप महानगरपालिका के विरुद्ध में या मेयर के विरुद्ध में, सबसे पहिले ई स्पष्ट करऽ चाहै छी। देखल जाए अमित जी, हमसब एहिसँ 75/9/25 गते में एकटा अपन वार्ड अध्यक्ष के हक अधिकार के जे छै ने ताहि विषय लऽ कऽ हमसब मेयर साहब तऽ नहि रहैत, हाकिम साहब रहथिन। हाकिम साहबके कैला तऽ बोर्डके सचिव उहे रहै छथिन, ताहि लऽ कऽ हुनको देलासँ हेतै कहि कऽ हुनका हमसब ज्ञापन पत्र देलियै जे मतलब हमसब पुष भरिमे हमरा सबके जे किछु एहिपर नहि हेतै निराकरण तऽ हमसब आन्दोलन जायब कहि कऽ। ताहि हिसाबसँ हमसब पुनः फेर काल्हिखन मतलब एकटा ध्यान आकर्षण ज्ञापन पत्र हमसब देलियनि जे हमसब आब पुनः फेर अगर जे एहिपर ध्यान नहि पहुँचतै तऽ हमसब आन्दोलनमे जायब। हाँ, तऽ काल्हिखन ज्ञापन पत्र देलियनि। काल्हिखन मेयर साहब नहि रहथि, उप मेयर साहब नहि रहथि, तऽ कार्यकारिणी अधिकृत जीके देलियै, तऽ हुनका देलियनि। पदार्थमे हमसब देने छी, जिला प्रशासन कार्यालय देने छी, प्रदेश प्रमुख देने छियनि, प्रदेश कार्य प्रधानमंत्री कार्यालय। असहमति ककरासँ छै, उप महानगरपालिकासँ कि प्रमुख जीसँ? अब उप महानगरपालिकामे हमरा सबके कार्यकारी अधिकृत जी सेहो छथि और नगर प्रमुख जी सेहो छथि, दुनू एक अपना अधिकारमे पूर्णता छै, तऽ दुनूसँ हमरा सबके चाही। ठीक, पुण्य प्रताप जी, एहिमे की छै ई एखन जे आंदोलन होबऽ जा रहल छै ओहिमे पार्टी के साइड में राखि कऽ वार्ड अध्यक्ष सब साथ जा रहल छथि कि केना छै? पार्टीगत हिसाबसँ मात्र आंदोलन भऽ रहल छै। एहिमे देखऽ में आबि रहल छै कांग्रेसो के वार्ड अध्यक्ष सब छथि, राजपा के सेहो छथि, की विचार छै एहिपर? हमरा तऽ जे बुझऽ में आबि रहल है कि आंदोलन हेबे नहीं करे, आंदोलन के बाते नहीं आबि रहल है। अध्यक्ष जी कहलखिन एखन तऽ आंदोलन में जेबै। आंदोलन में पहिले नहीं बात भेलै कि आंदोलन में हमसब तऽ एकटा सरकार में छी, स्थानीय सरकार में हमसब ओहि सरकार के कैबिनेट के एकटा मानल जाओ ने मंत्री सरह भेली, प्रधानमंत्री मेयर साहब भेला, ओकर मतलब सरह लेल जाए कि हमसब एगो मंत्री कैबिनेट में बैस के छलफल करी। ओहि बैस के बात होती कि ज्ञापन पत्र देलासँ तऽ नहि होतै। ज्ञापन पत्र केकरा, ज्ञापन पत्र हम सब केकरा देबै? सेंट्रल गवर्नमेंट के जो कैबिनेट है ओहिमे ज्ञापन पत्र कहियो देलकै? अहाँ अहाँ एकरा आंदोलन मानऽ के लेल नहि तैयार छी? नहीं, हम सब आंदोलन नहीं करै छी। हम सब एहि जे 16 बुंदे ज्ञापन पत्र कहि के उनका सबके कुछ अध्यक्ष जी सब हमर सबके जे है साथी सब सब देने है, ओहिके आंदोलन नहीं। बैठक में सुनल जाइ छै अहूँ रहिए सहभागी जिनमे वार्ड अध्यक्ष सब असंतुष्ट छलाह, वार्ड अध्यक्ष सबके जे अलग जे एगो बैठक भेल छलै ओहिमे अपने सहभागी छलियै कि नहि? नहीं, हम नहीं छलियै। अहाँ नहि छलियै ओहिमे। मिथिलेश जी, पुण्य प्रताप जी कहि रहल छथि आंदोलन नहि छै, अहाँ सब कहि रहल छी आंदोलन हमसब कऽ रहल छी, आ ओ कहै छथि जे सरकारमे हमही सब छी तऽ आंदोलन कतऽसँ हेतै? नहि, ठीक छै, बहुत बढ़िआँ बात कहलखिन ने जे मतलब आंदोलन नहि छै, हम सरकार अथीमे आंदोलनमे नहि छी, हम मित्र छथि, छथि, मित्र छथि, लेकिन हम ई कहल जाइ छियै जे आंदोलन हमहूँ सब वएह कहि रहल छी जे हमसब अपन एकटा मांग राखि रहल छियै, ओहि मांगके प्रतिमे जँ सहमति भऽ गेल तऽ आंदोलन वास्तविकमे नहि हेतै, आ जब सहमतिए नहि हेता तऽ हमरा सबके किछु करऽ पड़तै। ताहि लऽ कऽ हमसब एकटा चरणबद्ध आंदोलनके एकटा टाइम टेबुल रूपरेखा देल गेल छै। की केना ओ टाइम टेबुल सब की कथी रहल छै? हाँ, मतलब आब काल्हिके मितिसँ हमसब 7 दिनके एकटा अल्टीमेट ध्यान आकर्षण जे पुनः फेर अहाँ विचार करू कहि कऽ देने छियै। 7 दिन अल्टीमेटम? 7 दिन अल्टीमेटम जे मतलब ध्यान आकर्षण समेत कहि कऽ जाहिमे अगर ओहूमे अगर जे नहि ई सब अथी मेयर साहब किछु राय मसौदा कयला या किछु कयला तऽ हमसब 3 दिन अहाँके कालो पट्टी बान्हके विचार कयने छी वाडामे। हम जे मतलब एहि दुआरे जे ई पार्टीगत राजनीति नहि छै, सम्पूर्ण वार्ड अध्यक्ष मित्रगणके वार्ड छै, तऽ ताहि लऽ कऽ 3 दिन हमसब पार्टी अथी कालो पट्टी बान्हब। तकर बाद फेर हमसब 2 दिन अहाँके पेन डाउन करब जे कार्यतालिका हमसब बनेने छी। तकर बाद पुनः फेर हमसब की करब, ओहूसँ अगर जे नहि भेलै तऽ पहिल दिनमे 1 घंटा नगरपालिका घेराव धारणा, दोसर दिन 2 घंटा, तेसर दिन 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा, 6 घंटा तक ला हमसब करब। अगर ओहूसँ अगर नहि भेलै तऽ हमसब लास्टमे 2 दिनमे अनशन करब। पुण्य प्रताप जी, ई असहमति अचानक आयल सेहो बात नहि छै, विगतमे सेहो असहमति देखल गेल रहै। ई असहमति दूर करऽके लेल प्रयास केला नहि भऽ रहल छै? अहूँ एगो वार्ड अध्यक्ष छियै, ओहि पद पर अहूँ छी, देख रहल छी विभिन्न वार्ड अध्यक्ष सब असंतुष्ट तऽ छथि, एक गोटे दू गोटे हेता से बात नहि छै, बहुत रास छथि। तऽ ई असहमति दूर होबऽके प्रयास केला नहि भेलै? यो अमित जी, की सहमति कराबे के पक्ष में नहीं असहमति कतऽ हमसब, हमरा बुझाय व्यक्तिगत 14 नंबर के एकटा वार्ड अध्यक्ष के हैसियत से कहि रहल छी, असहमतिए नहीं हमरा देखऽमे आबि रहल है, एहि लागि नहीं देखऽमे आबि रहल है असहमति। आब करऽ लागि तऽ कहि रहल कुछ व्यक्ति अपन व्यक्तिगत ऋषि बिषी के लऽ के कुछ सदस्य अध्यक्ष जी सबके उचालि के अपन होती करे, एहि लागि करी होती कि मानू कतौ असहमति कतऽ होइ जतऽ हम अहाँ बैठक में छी, बैठक में विरोध होइ पड़लै, बोर्ड के बैठक हुई तैठाम अहाँके बात राखऽ पड़लै, कैबिनेट सब निर्णय होइ पड़लै कि हाँ एहि चीज पर सहमत नहीं भेल, एहि चीज में मतलब असहमति नहीं हम कोनो दिन के बैठक में। अहीं के पार्टी के वार्ड अध्यक्ष 4 नंबर वार्ड के सुदर्शन सिंह जी, वो तो खुलेआम रूप से मेयर साहब के विरोध में बजै छथि, कहै छथि जे एकलौटी ढंग से चलि रहल छै, अहाँ कहै छी असहमति नहीं छै। वह बात कह चाहलियै कि असहमति है, एकलौटी ढंग से चली तो फिर सब अध्यक्ष जी प्रत्येक कानून हिसाब से जतऽ जतऽ निर्णय भेल होतै सब पर सबके साइन है, कथी लागि साइन के लिए? कैबिनेट में जे बिना निर्णय के तो नहीं भेल होते कोनो कार्यक्रम सब, कोनो एक मतलब जो कार्यक्रम होती कैले मेयर साहब एकलौटी है तो बिना मतलब एकलौटी अपने मन से कले न होते कि और अध्यक्ष जी सबके बोर्ड से निर्णय करे न होते। विरोध के आवाज चाहे असहमति के स्वर अहाँ नहीं सुनैत ककरो देखने छी, चाहे कोनो वार्ड अध्यक्ष बजने हेता ई दिक्कत छै एतऽ हमरा असहमति से अहाँ नहीं स्वीकार करब? बोर्ड के बैठक में कहियो नहीं भेलै, बोर्ड के बैठक में कहियो नहीं भेल छै, आमतौर पर जेना भेलो आमतौर पर बाहर की है नहीं हमरा सबके ओते हम नहीं कहि सकबै, ओहि पट्टी टिप्पणी नहीं करऽ चाहब, लेकिन बोर्ड के बैठक में कहियो कुछो नहीं भेलै। मिथिलेश जी, बोर्ड बैठक में भेल छै कि नहीं भेल छै असहमति के बात? एकदम हरेक चीज उठि रहल छै, हरेक चीज हम तऽ एहि दुआरे कहि रहल छी। पुण्य प्रताप जी तऽ छथि ने, कहि रहल छथि जे नहि भेल छै। नहि ठीक छै, वास्तविक बात ओ जे कहि रहल छै, हम तऽ अखनो कहि रहल छी जे अगर बोर्डके बैठकमे सहमति नहि उठल होतै तऽ अहाँ ओहिठाम ओहो सी कैमरा लागल छै, ओहि सी कैमराके फोटो लिअ, ओहिठाम अवश्य अहाँके भेटत। मतलब एक आदमी केने होइ या 2 आदमी केने होइ, मतलब कोनो चीजके एकटा मित्र अगर जँ उठा लेलकै तऽ ओ सबके विशेष कऽ के निर्णय पर उठबै छै, ओ अवश्य होइ छै। एखन जे अहाँ सब ज्ञापन पत्र जे देलियै जे असहमति जनाबि रहल छियै, ओहिमे कतेक वार्ड अध्यक्ष अहाँ सबके साथमे छथि? किछु गिनल चुनल मात्रे छियै कि संख्या अइ अहाँ सबके पास? नहि, हमसब देखियौ सबसँ प्रथम हम अहाँके एहिठाम बहुमत पहुँचाबऽके, मेयरके बहुमत अल्पत आ बहुमतके हिसाब हमसब नहि लगल छी, तैयो एगो संख्या हेतै ने, एक दू आदमी मात्रे तऽ भेला से तऽ नहि। सबसँ पहिले अहाँ एकटा हम ई अहाँ सबके अथी करऽ चाहै छी आ मित्रोके कहऽ चाहै छियनि जे हमसब एकटा बहुमत आ अल्पत नहि जा रहल छी, हमसब एकटा वार्ड अध्यक्षके हक अधिकारके लऽ कऽ जा रहल छी, जाहिमे हमसब अहाँके 16टा वार्ड अध्यक्ष, 16टा वार्ड अध्यक्ष अहाँके एकटा सिग्नेचरके अभियान जे देखलिए गेली जे हमहूँ सब की केना छी कहि 16टा वार्ड अध्यक्ष अहाँके देने छथिन सिग्नेचर कऽ कऽ, ओ मतलब ई नहि कि मतलब एहि किसिमसँ नहि, सिग्नेचर कऽ कऽ देने छथिन आ ओहि आधारपर हमसब अथी लेने छी। ठीक छै, काल्हिखन साथी सबके जे मनसा होतै होतै, लेकिन हमसब जे एकटा छी से एखन 16 गोटे अहाँ सबके 16 गोटे छी। पुण्य प्रताप जी, 16टा वार्ड अध्यक्ष हिनका सबके साथमे छथि, असहमति जनाबि रहल छथि, ई संख्या कम तऽ नहि छै, 25टा वार्डमे 16टा वार्ड अध्यक्ष असंतुष्ट छथि काम कारवाही प्रति, फेर अहाँ कहै छी असहमति नहि छै। ठीक छै, काम कारवाही के मतलब जे असंतुष्ट जे छथि बोर्ड में मन पहले अगर ठीक है हमसब कतौ आरो हमरा अध्यक्ष जी सब के कतौ ने कतौ चित नहि बुझलै। तऽ बोर्डमे जे बैठक भेलै तऽ प्रस्ताव आबऽ पड़लै ने, हमरा ई चीज पर सहमति नहि भेल। कतऽ प्रस्ताव, कतऽ भेलै प्रस्ताव बोर्डमे? कहलखिन कि नहि हमर दाजू की बोलू हमसब कुछ एगो दूगो अध्यक्ष जी सब बोलू बात रखने रहले होत, बात बाहर में रखला से होती कि बोर्ड में रखला से होती? बोर्ड प्रस्ताव हो पड़ले ने कि ई चीज ई बुंदा से हमरा सबके एना चाही, प्रस्तावित हो पड़ले कि नहीं? तो बोर्ड में कहियो प्रस्तावे नहीं करबे, बाहर में जाके कहबी कि हमसब ई कर छी। कुछ व्यक्ति अब जेना 4 नंबर के अध्यक्ष जी के कहलिए, अब अध्यक्ष जी के अब उनका व्यक्तिगत की ही नहीं से बात हम नहीं कह सकै छी, मेयर साहब जोरे की है नहीं है कैला एना करिए से बात वह सब जनता है। लेकिन प्रत्येक ऐसे पहले तो नगर सभा भेलै, नगर सभा में सब अध्यक्ष जी साइन केने है। अहाँ योजना बनेलिए, योजना अनुरूप अखन कानून कानून कार्रवाई भऽ रहल है कि काम काज भऽ रहल है कि से देखू ना। हमरा वार्ड के मैंडेट लोग जनता वोट देने कथी वार्ड के वार्ड अध्यक्ष रह के वार्ड के प्रमुख भऽ के हमरा सबके सेवा करो। हमसब वार्ड के लगे कि हम नगरपालिका पूरे नगरपालिका 25 वार्ड के जोतऽ वाला तो हम नहीं छियै, हमरा ओते पावर तो नहीं है आ नहीं हमरा सबके अथी देने है। जकर काम से देखते मेयर साहब के काम 25 वार्ड देखथिन, लेकिन हम सब वार्ड अध्यक्ष एज अ सब वार्ड अध्यक्ष जी अपना वार्ड के लगी मतलब वार्ड अध्यक्ष अपना वार्ड के भीतर में की गतिविधि है अथवा की विकास के काम होते, निर्माण वाला काम की होते, ओहि पर चासो राखऽ पड़लै। नगरपालिका में कथी होइ तो नगर सभा से जे पास होइ तहिठमा तऽ सब गोरा छी ने, ओतहि बनाबे के चाही ने कि ई चीज एना करे के योजना बनि गेल, योजना अनुरूप काम होइ कि हाँ। नेक्स्ट फेर नगर सभा आबि रहल है, देखल जतै ओहिठाम केना की है अवस्था की है। लेकिन अखन धरि तऽ हमरा नहि बुझाइए सबटा चीज एकदम अहाँके जे जे पास कैले छी हम सब अध्यक्ष मिलके ओहि अनुसार काज भऽ रहल है। दिक्कत कतऽ आबि रहल छै जे अहाँ सबके एना जा पड़ि रहल है? वार्ड के अहाँ सबके जेना कहलखिन पुण्य प्रताप जी, वार्ड के काज करऽ के जिम्मा अहाँ सबके, जखन नगर सभा के बात अबै छै ओतऽ बात उठऽ पड़लै। वार्ड भीतर के काज करऽ में की की तकलीफ भऽ रहल है जे अहाँ सब कहि रहल छी जे हमरा सबके असहमति है चाहे तकलीफ छै? बहुत बढ़िया बात कहलखिन मित्र हमर। भऽ सकै छै हुनका वार्ड में कहीं विशेष सुविधा देने होइ, एहि पर हम नहीं जा चाहै छी। विशेष सुविधा केना भेट जेतै कोनो वार्ड? भऽ सकै छै, एहिमे कोनो बात नहि छै। एहि दुआरे भऽ सकै छै बहुत वार्ड में दऽ सकै छथिन। 25 वार्ड के कहबे केलखिन मित्र जे मेयर साहब 25 वार्ड के देखै छथिन, 25 वार्ड के सुविधा देने होइथिन, हुनका वार्ड में विशेष देने हेथिन। हम तऽ ई कहै छी जे नेपाल सरकारके जे मूल्य मान्यता छै जे प्रधानमंत्री घोषणा केने छथिन जे सिंह दरबार आब अहाँके गाँव गाँव घर घरमे गेलै, लेकिन हमसब अखन तक महसूस नहि केलहुँ हँ। वार्ड मित्रमे कहीं भऽ सकै छै, महसूस एहि दुआरे नहि केलहुँ हँ जे नगर वार्डमे हरेक चीजके सुविधा होबऽके चाही, वार्डके जनताके हरेक चीज नगरपालिका नहि देबऽके चाही, जे सब चीज नगर वार्डेमे होबऽके चाही। कि अखन तक साबिकमे या सिंह दरबारके आवाज नहि उठल रहै तैयो अहाँके उहे सचिव रहै एकटा, आ उहे सचिवसँ अखन तक काज भऽ रहल छै। जेकि वार्डमे अहाँके सचिवके दरबन्दी छै, लेखापालके दरबन्दी छै, एकटा प्राविधिकके दरबन्दी छै, ई सब चीजके दरबन्दी छै। से अखन तक हमसब 2 सालमे ओ एकटा भऽ गेल, एकटा उदाहरण देलहुँ हँ, ई भऽ गेल रहि गेल। कहलखिन हँ जे नहि वार्ड अथीमे परिषदमे आवाज नहि उठै छै। अहाँके बाकायदा हमर मित्र महोदय 9 नम्बरके वार्ड अध्यक्ष अहाँके आवाजे देने छथिन जे ई बात पर हमरा सहमति नहि भेलै, ई बात पर सहमति नहि भेलै, बाकायदा देने छथिन। ओहिमे बहुत वार्ड अध्यक्ष सबके अहाँ लगायल हैत, लेकिन आब ओहूके मित्रके नहि मानऽ चाहै छथिन। तऽ खैर अब पहिले ही कहलहुँ जे हिनका लग विशेष सुविधा कहीं देल होइ तऽ अन्यथा नहि छै। लेकिन हमरा नहि बुझाइ जे हुनको लग विशेष सुविधा गेल होतै, भले ही एकटा अथीके नाते अपन बचाव करैत होइत। लेकिन हम ई कहि रहल छी जे हम ई लड़ाइ जे छै या हक अधिकारके बात जहाँ तक, तऽ ई हम व्यक्तिगत हमरे पर लागू नहि हेतै, हमरे एकटा सुविधा नहि भेट जेतै। भेटला तऽ 25 वार्डके भेटतै, भेटला ओतबे जतबे मारि हम छी ओतबे मारि इहो छथिन, एहिमे कोनो दुमतके बात नहि। एकटा सचिव लऽ कऽ ओहो बुआइ छथिन आ एकटा क्रम स्वीपर लऽ कऽ ओहो बुआइ छथिन। हाँ, ओतबे जतबे लऽ कऽ हमहूँ बुआइ छी। तऽ इएह छै जे मतलब हमरा अथीमे स्वीपर मतलब मांगऽ जाय पड़ै छै हिनका लग कहीं स्थायी रूपसँ देने होइ। पूर्ण प्रताप जी तरफ अबै छी। कर्मचारी अहाँके वार्डमे पूर्ति भऽ गेलै, जतेक दरबन्दी रहल छै चाहे जतेक कर्मचारी अहाँ सबके आवश्यकता अइ ओतेक कर्मचारी भेट रहल अइ एखन अहाँ सबके? अमित जी अखन हम अहाँ सब गोरा जानि रहल छी, सब कोइ जानै छियै, राजनीतिक परिप्रेक्ष्यमे प्रदेश सरकार और संघ सरकार समायोजन तरफ गेल है, समायोजन भऽ रहल है। कर्मचारी कतौ नहि अहाँके कोनो नगरपालिकामे होइ कोनो स्थानीय तहमे होइ फुलफिल नहि भेलै। आ संघ सरकार की केने है नया अहाँ भरना नहीं कर सकै छियै आ मतलब हम नया लॉबी कतऽ संघ सरकार तऽ समायोजन शायद टाइम देने ही है बीचमे भऽ के कई गते तक 15 गते तक शायद समायोजन हेतै। राजनीतिक मतलब संघे सरकार से हमरा अहाँके कथी कहै छियै ओकरा कर्मचारी मतलब समायोजन कथी कहै छियै ओकरा राजनीतिक जे नया संरचना अनुसार जे लागू होबे जा लेकिन स्थानीय सरकार के स्वायत्तता तो देने छै ने, वो करार में चाहे अन्य अन्य सेवा सुविधा के हिसाब से कर्मचारी तो राखि सके, ओहि के लेल तो कोनो प्रक्रिया अहाँ सब नहीं बढ़ेने छी बुझाइए हमरा। नहीं कहाँ देने है स्वायत्तता, एनमे तो छै ने अपना सबके स्वायत्तता छै, लेकिन केंद्र सरकार रोके है, प्रत्येक ठाम रोकने है। प्रदेश सरकार करार वाला नीति निकल के तकरा रोक देलकै। हम अहाँ निकालै छी तऽ हमरा सबके मानू 3 महीना के बाद दोसर दोसर नगरपालिका में स्थानीयता में। अच्छा, आम जनता से अहाँ सबके एहि के बारे में उपराग अबैया कि नहीं कि कर्मचारी के अभाव छै चाहे सेवा सुविधा में कमी भऽ रहल छै? एके रहतै हमर कहै के मतलब ओ 3 महीना हम सब दोसर दोसर नगरपालिका में जे हमरा सबके सेवा सुविधा देबऽ के बात आयल रहे, हमरा सबके मेयर साहब नहीं देलकै। कथी लगी नहीं देलकै? तऽ हमसब कहली इहो बात सब, तऽ कहलकै कानून से नहीं मिली, प्रदेश सरकार जब तक मतलब कानूनी हिसाब से नहीं पठेतै ताले हमसब नहीं कर सकै छियै। मोटरसाइकिल के बात अलै, हम तऽ कभी मेयर साहब के अखनो कहि रहल छियै आ टेलीविजन के माध्यम से ओनाहितो कि जतऽ कानून से फाजिल नहि जाउ, ककरो अगर प्रेशर होय कोनो व्यक्ति के हिसाब से होय अथवा पार्टी के हिसाब से होय, कोई प्रेशर के हिसाब से काज नहीं कर नहीं करेला। साइकिल में तो बुलेटे चाहिए तेहने आवाज उठि गेल छलै ने। देखियो बुलेट चाही मांगे लागि तऽ बहुते बात है, कहला नहीं तो कते कतेक नैतिकता के हिसाब से कतेक सही हेतै? अब हम अहाँ बुलेट चढ़बै 5 साढ़े 5 लाख के गाड़ी एगो कोन काज हेतै? ओकर माइलेजो नहीं ओतेक दियाइ छै, एफिशिएंटो नहीं हेतै, ई मांग उठेनाइ तऽ से ई तऽ मतलब राजाशाही के हिसाब से जाले ने। वह बात हम वह बात अभी भऽ रहल है ने। जब बुलेट मोटरसाइकिल वास्तव में अहाँ जे कहलियै बात सही है, कैला चाही? हम सब नहीं मंगने छी बुलेट, कैला बुलेट चाही? गाड़ी कोनो है तऽ भऽ गेलै ने, एफजेड और भी नया हम सब गोरा लेली, सब गोरा के सहमति से लेल है पहले इहो सहमति। अब मांग आ गाड़ी कहला कोई कतौ कहि देलक हो, हम सब तऽ नहीं अहाँ सब कहियो नहीं कहली कि हमरा बुलेट चाही। हमरा अध्यक्षो जी नहीं कहियो कहलक बुलेट हमरा चाहबे करी से कहि के ओहिके बात उठबे नहीं करी। अखनो जे बात सब आबि रहलै कैबिनेटो में बात भेलै नहीं उठलै बात, ओना बाहर होती है। आम जनता के उपराग अहाँ सबके सुनऽ पड़ि रहल है कि नहीं एखन जे सेवा सुविधा लेबऽ में हमरा सबके कठिनाई भऽ रहल? जी आम पब्लिक के जनता के उपराग सुनि रहल छियै, लेकिन जनतो साथे जनता सब बुझि रहल है बात। कर्मचारी के अभाव के कारण से हमसब वास्तव में अध्यक्ष जी कहलखिन कि हमरा सबके ई चीज नहीं है, वास्तव में नहीं है, सब वार्ड में नहीं है, अही वार्ड में हमरो वार्ड में नहीं है, लेकिन कैल की जाए? समायोजन हेतै कर्मचारी अति तहने ने लोक सेवा निकलक पड़लै ने। मिथिलेश जी तरफ आबै छी। मिथिलेश जी अहाँ तऽ कहली वार्ड अध्यक्ष के हिसाब से हम नहीं बुझि रहल छी घर घर में सिंह दरबार एलै, अहाँ के वार्ड के जनता के की एहि पर प्रतिक्रिया रहलै? बहुत बढ़िया बात। अखनो अब हम की कहै छी जे जनता अखन के अपेक्षा में तुरंत के तुरंत काज चाही जनता के। हमसब अहाँके सिफारिश देबऽ के लेल जनता के लेल हर वक्त तैयार छी, जे रातिमे अगर जोड़ी पड़ै तऽ रातिोमे हमरा सबके कतहु जाय पड़ै तऽ सिफारिश दैते छी आ ओहो मित्रगण दऽ रहल छथिन। लेकिन ओहिके अलावा अगर 50 रुपैआके कतहु काजके जोड़ी पड़लै तऽ की दै छथिन? ओकर अधिकार कतऽ? ओहि वार्डके अधिकार कतऽ? खर्च करऽके अधिकार कतऽ? जेकि वार्डके समस्याके लेल अगर हम नहि कऽ सकै छी तऽ ओहिठाम की हमर अधिकार? एक ही भऽ गेल। कहलखिन हँ बहुत मित्रगण जे अधिकार नहीं देने छै। नगरपालिकामे हमरा बुझाइ जे हरेक फाँटमे कर्मचारी भरना भऽ गेलै, या ओ करारमे होइ या डेली वेजमे होइ। एतऽ तक एतऽ तक ल भऽ गेलै जे अहाँके जकरा हम रिटायर हम केलियै वार्ड अथी कर्मचारी अहाँके 60 वर्षके बाद अहाँके हुनका स्थिर होबऽके जरूरी रहै छै, रहै छै नहि रहै छै, तब नहि रिटायर करै छथिन 60 वर्षमे। आइ नगरपालिकामे की छै जे रिटायर जतेक भऽ गेलहुँ ओकरा हम फेर पुनः राखि रहल छी, पुनः राखि रहल छी फाँट फाँट। ओ एक तरीका भेलै। बाहरोसँ अगर रिटायर भऽ गेलै ओकरो हम राखि रहल छी, ओकरोसँ काज लऽ रहल छी। बाँकी अगर एतेक देखते होबै जे एतेक भरना भेलैए, भरना कम नहि भेलैए, या डेली वेज होइ या करार होइ, बुझलहुँ? तऽ ओतऽ भरना करैके अधिकार देलकै आ वार्डमे कर्मचारी पठाबैके अधिकार नहि देतै। एकटा मेस्टर मांगऽके लेल ओहो मांगै छथिन मेस्टर नगरपालिकेसँ आ हमहूँ मांगै छी नगरपालिकेसँ। एगो सफाइके लेल ट्रैक्टर मांगऽ जाय पड़ै छै, कि हमर अधिकार वार्डके अइ कि नहि जे हम अपना वार्डेमे सब चीज कराबी। ठीक, एखन दर्शकवृंद दू गोटे वार्ड अध्यक्ष छथि हमरा सबके साथ में, जनकपुर धाम उप महानगरपालिका के वार्ड 10 के मिथिलेश कर्ण जी, वार्ड 14 के पुण्य प्रताप यादव जी। दुनू गोटे संगे के बातचीत जारी रखबे करब। समय भेलै छोटछिन व्यावसायिक विश्राम के। व्यावसायिक विश्राम के बाद कार्यक्रम प्राइम टाइम में फिर से स्वागत करै छी अहाँ सबके। हम छी अहाँ सबके साथ में अमित ठाकुर, हमरा सबके साथ में छथि जनकपुर धाम उप महानगरपालिका के दू गोटे वार्ड अध्यक्ष। हुनका सब संगे आइ बातचीत कर रहल छी जे असहमति सब जे भऽ रहल छै वार्ड अध्यक्ष सबके तरफसँ नगर प्रमुख प्रति काम कार्यवाही में कैला दिक्कत सब भऽ रहल छै, की की समस्या सब छै, आइ ओहि विषय पर बातचीत कर रहल छी। ओहिके लेल हमरा सबके साथ में छथि वार्ड नंबर 10 के वार्ड अध्यक्ष मिथिलेश कर्ण जी, वार्ड 14 के अध्यक्ष पुण्य प्रताप यादव जी। पुण्य प्रताप जी, अहाँ से शुरुआत करी। ब्रेक से पहले विभिन्न बातचीत सब भेल रहे। आब अबै छी जनकपुर धाम उप महानगरपालिका के जे शुरुएसँ एकटा प्रमुख समस्या कहियौ चाहे जनता के उपराग जे नगर साफ नहि छै, एखनो तक ओतेक संतोषजनक काज भेल होय ओतेक जनतासँ आबि नहि रहल छै। एकर बहुत कारण अहाँ सब विभिन्न पहिलहो दियाइत अबै छै, नगरपालिको के तरफसँ सड़क विस्तार भऽ रहल छै, लेकिन आरो आरो वैकल्पिक रास्ता तऽ छै जाहिसँ जनता के पता चले जे आखिर में ठीक छै काज भऽ रहल छै, नगर साफ भऽ रहल छै। तऽ देखियौ सर, पहिले के अपेक्षा में अखन तऽ बहुत हद तक साफ भऽ रहल है, बहुत हद तक भइयो गेलै। अब जे तऽ अहाँके अखन ई निर्माण वाला काज भऽ रहल है बाट घाट के, तऽ गाड़ियो जायमे दिक्कत है। गली वाला जब अपने कहने छलियै से पहिले हो कि गली जे भीतर बाजार के जो रोड सब है ओहि सब मेन रोड में ही खाल्डो सब खनायल काम भऽ रहल है, तऽ ओहि भीतर में ट्रैक्टर जाय वाला ना है। जते बहुत जल्दी अहाँके जनकपुर नगरपालिका, जनकपुर धाम उप महानगरपालिका में सरसफाइ बहुत जल्दी अहाँके बढ़िया भऽ जेतै। पिच बना दियौ, बन के मतलब लास्ट लास्ट में चलि गेल है। अहाँके वार्ड में कएटा स्वीपर एखन कार्यरत छै? दूटा। दूटा डेली अबै छथि कि सप्ताह वाइज? नहीं नहीं, डेली है। डेली। मिथिलेश जी, हुनकर वार्ड में तो स्वीपर आबि रहल छथि, अहाँके वार्ड में की छै एखन स्वीपर अबै छथि कि नहि? एकदम स्वीपर हमरा वार्ड में अबै छै, नहि अबै छै से नहि अबै छै। अबै छै तऽ जनता घर घर तक पहुँचाबै छियै कि की छै? ओ सब घर घर तक पहुँचाबऽ के दूटा से हमरा सबके अथी नहि भऽ सकै। किया एकटा मानल जाय तऽ जनकपुर के मुटु कहि कऽ 10 नंबर वार्ड अबै छै, जानकी मंदिर, हॉस्पिटल, ई सब एरिया पूरा अबै छै, आ जे कि मेला ठेलाके सब घुँचो लागल रहै छै। ई अपने सबके नजर पूरा अथीके नजरमे छै। और ओहिठाम हम ई दूटा वार्ड मेस्तरसँ, वार्डमे मेस्तरसँ हम कते सफाइ कराबऽ सकबै से अचमके बात। आ फेर ओहूमे कथी देख लियौ, ओहो जे देने छथिन से बहुत बढ़िआँ कहलखिन, दूटा तऽ भेटल अइ। अगर नगरपालिका के मेयर साहब के अगर सफाई कराबे के कोनो योजना होतै तो वहाँ से नहीं पूछत। अहाँके अगर टाइम दऽ देने ओहि मेस्तर के, हम अहाँ मार्फत हम पहुँचाबऽ चाहै छी बात, जे कोनो कर्मचारी अगर मेयर साहब के नगरपालिका में जरूरी होतै तो वार्ड अध्यक्ष के नहीं पूछते जे फन्ना कर्मचारी के तो पठा दिए हमरा एहिठाम काज है, ए तुम तोरा आबऽ के छौ। एहि किसिमसँ ओहिठामके आवाज अबै छै आ ओ हमरे बिना वार्ड अध्यक्ष जानकारी देने ही चलि जाइ छै। कोऑर्डिनेशन नहि भऽ रहल छै, कोनो मतलबे नहि छै। हाल सालेमे एकटा हम उदाहरणके साथ दऽ रहल छी, नहि बाजऽके चाही। प्रशासन एहन छै नगरपालिकाके जे किछु वार्ड सचिव सबके सरुआ भेलैए, बहुत नीक बात छै, सरुआ होनाइ खराब बात नहि छै, लेकिन करै छी नगरपालिका, बोदार्थ दै छी नगरपालिका प्रशासनके। देख लियौ, करै छी नगरपालिका सरुआ, बोदार्थ दै छी नगरपालिकाके प्रशासनके, जे प्रशासन से होवला चीज। आ वार्ड अध्यक्ष कोनो जानकारी नहि जे अहाँके सचिवके हम सरुआ कयलहुँ हँ, अहाँके वार्डमे फन्नाके देलहुँ हँ। एहि किसिमके मतलब देख नगरपालिकाके बात हम कहलहुँ, कतऽ तक ओ विजन छै। हिनका वार्ड में नहीं सरुआ सचिव भेलै, हमरा वार्ड में सचिव सरुआ भेलै, के जानकारी नहीं, अहाँके जानकारी नहीं। नहीं, एहि विषय में बातचीत भेलै कि हाजरियो नहीं? नहीं नहीं, कोनो कोनो बातचीत नहीं। हाजरी पूरा भेला के बाद किछो नहीं, अहाँके वार्ड के सचिव के सरुआ कऽ दै छी, करऽ पड़तै, बढ़िआँ बात छै, सरुआ कोनो खराब चीज नहीं छै, सरुआ करनाइयो बहुत नीक बात छै, लेकिन अहाँके वार्ड में सचिव के आयत से जानकारी देबऽ पड़लै। हाजिरी केकरा करेबी। ठीक छै, ठीक छै। प्रताप जी किसिम से नगरपालिका के बात पर जे लऽ जाय चाहै छी, ठीक, कोऑर्डिनेशन के अभाव कहि रहल छथि मिथिलेश जी। अहाँ सबके साथ चाहे अन्य साथी सबसे ई बात सुनऽ में आयल जे कोऑर्डिनेशन नहीं भऽ रहल छै, समन्वय नहीं भऽ रहल छै? अब अन्य साथी सबसे हमरा नहीं जानकारी है कि ही नहीं, हमरा सब कोऑर्डिनेशन होई। अहाँ सबके होइ छै तऽ एकरा तऽ अहुना कऽ के जनता लऽ लेतै ने जे अहाँ सब पार्टीगत हिसाब से छियै, पार्टी पार्टी के कोऑर्डिनेशन भऽ रहल छै, अलग पार्टी के वार्ड अध्यक्ष छथि हुनका साथे नहीं ओहन समान व्यवहार कयल जाय। देखियौ की होइ, अन्य पार्टी पार्टी हिसाब से नहीं देखल कई लागी तऽ पार्टी से देखबी अब नहीं केओ भी एही हिसाब से देख लेतै ने। अहाँ कहबै जे हमरा साथ भऽ रहल छै, मिथिलेश जी कहि रहल छथिन हमरा साथ नहीं भऽ रहल छै, तऽ फर्स्ट नजर ककरो भी जेतै सामान्य तौर पर तो की कहतै जे पार्टी अलग छै ताहि के कारण से एना भऽ रहल छै। सरुआ भेलै से एकर बात हमरा सबके मालूम नहीं। सरुआ एगो प्रतिनिधित्व पात्र मात्र भेलै, ओ कोऑर्डिनेशन पक्ष के मात्र कहै छै, औरो चीज के बात निकले। सरुआ संबंधी अगर सचिव जी के एहि पार से ओहि पार लगेलै कतौ सड़लकै तऽ ओहि संबंध में हमरो सबके जानकारी है, कैला नहीं जानकारी है कि अब ऑफिस के काम है, प्रशासन के प्रशासन वाला काम है, अपन कोनो सचिव जी अति तऽ हमरा काज से काम है, काम करवावे के है, हमसब ओहि पर बेसी टीका टिप्पणी नहीं करऽ चाहै छी। कथी लागि तऽ सचिव कोनो एतै तऽ ओतबे काम होतै, हुनकर काम जे है से करबे करथिन। और हमसब ओहि अध्यक्ष जी कथी कहै छी सचिव जी सब पर ओते अथी नहीं है, स्वीपर हेबे सब वार्ड में देनी है, हमरो वार्ड में है। और है कि वार्ड के हिसाब से जखन जखन एगो बात कहल जाय, वार्ड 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 के साइज, वार्ड के साइज जनकपुर धाम उप महानगरपालिका में अलग अलग छै, हरेक वार्ड के अपन अपन साइज छै, ओहि हिसाब से स्वीपर देनाइ कोनो वार्ड में बेसी लगतै कोनो वार्ड में कम लगतै, एहि विषय में बातचीत भेल छै कि नहीं भेल छै? भेल छै। तऽ फेर ओहि हिसाब से कैला समायोजन नहीं कयल जाइ छै, चाहे किछो तऽ करऽ पड़लै, अल्टरनेटिव उपाय तऽ ताकऽ पड़लै, वैकल्पिक रास्ता, एहि विषय में कोनो प्रक्रिया कैला? देखियौ ई अहाँके बोर्ड से निर्णय भेल है ई चीज, ओहिठाम बात उठल रहे, हमरा सबके सब अध्यक्ष जी सब बात रखने रहे कि कोनो छोट वार्ड है कोनो नम्हर वार्ड है, ओहि हिसाबसँ स्वीपर देल जाय, बजटिंग होल जाय, मतलब जेना 5 नंबर वार्ड 3 नंबर वार्ड छोट है तऽ ओ समय मतलब कनिक एरिया हिसाबसँ जनसंख्या के हिसाबसँ सब चीज मतलब देल जाय, तऽ ओहिठाम कोई नहीं कहलकै नहीं, सब वार्ड में इक्वल होय पड़लै, सहमति भेलै ओहने से सभे अध्यक्ष जी सब हरेक वार्ड में इक्वल होय के चाही। एना में तो बड़का वार्ड के लोग सबके तो तकलीफ हेतै। ओ तो बोर्ड के बोर्ड से निर्णय करे नहीं, सब अध्यक्ष जी ओहिमे सहमति है, हम ही नहीं एगो कहने छी अथवा मेयर से साहब नहीं कहने, चाहे मिथिलेश दाई नहीं कहने, सब गोटा मिल के कहने कि नहीं प्रत्येक वार्ड में इक्वल होय के चाही। अखन धरि हम सब इक्वल के भागीदारी में छी सब वार्ड। मिथिलेश जी, नगर भीतर एखन सड़क विस्तार, सड़क निर्माण, नाला निर्माण ई सब काज भऽ रहल छै, ओ काज एडीपी आईयूडीपी के अंतर्गत कयल जा रहल छै, लेकिन जिम्मेवारी नगरपालिका के सेहो छै, उपमहानगरपालिका के। एहि काजसँ एखन तक जतेक काज भऽ रहल छै ओहिसँ अपने कते संतुष्ट छियै, चाहे ओहिके गति होय गुणस्तर होय? देखियौ हम सबसँ पहिले जे अवस्था अहाँके अखन तक नगरपालिका सब भीतरी भेगमे गली कुचीमे जे भेल काज भेल छै से अहाँके नगरपालिका द्वारा भेल छै, बाकी जे भऽ रहल जे छै जतेक मेन रोड सबसे एडीबी द्वारा भऽ रहल छै, और एडीबी द्वारा भऽ रहल छै। हमसब टेक्नीशियन व्यक्ति नहीं छी, सबसँ बड़का चीज ई छै, हमरा सबके चाही काज, काज चाही। अब ओ काज अहाँके पहिले ही हमरा सबसँ निर्वाचित भेलासँ पहिले ही अहाँके एकर सूचना टेंडर सब चीज निकलल छै, एस्टिमेट बनल छै, कतेक रोड बनायल जाय, कतेक की जायल जाय, कतेक मीटर कयल जाय। अखन हमरा सबके विवाद आबि रहल छै, सबसँ बड़का चीज होइ छै विवाद आबि रहल छै जे कतौ अहाँके लेंथ कतौ 10 मीटर छै, कतौ 13 मीटर छै, कतौ की छै, ककरो की छै। लेकिन हमरा सबके एकटा ई विजन लगा चाही, वार्ड अहाँके वार्डमे काज होइए, अहाँ की करियौ जे मतलब नगरपालिकासँ मेयर होइ या टेक्नीशियन इंजीनियर होइ, ओ अध्यक्ष जी से अहाँके वार्डमे एतऽसँ एतऽ तक लए ई छै, एहि रोडके ई मापदंड छै, एहि रोडके ई मापदंड छै, किसिमसँ छै, से किछु नहि छै अखन तक लए भेल। बैसा कऽ ककरो किछु नहि कहल गेल छै, और अयला ठेकेदार अयला काज करी जा रहल छथि, जनता लग गेलै, जनता ओहिठाम पूछि रहल छै जे हमर कतेक अइ, तऽ हमरा नहि माल अथी ओहो प्रश्न हमरा जे करऽ काज करऽ दिअ। बाकी हमरा सब लग पहुँचै छै जनता तऽ हमहूँ सब कहि रहल छी जे हमहूँ सब अनहोल छी, कतेक की छै सेहो नहि मानत। आम जनता एहन बात माने नहीं। अखने अहाँ लग आबऽ से पहिले ही आवाज हमरा ओहिठाम पहुँचल छलैया, अहाँ लग आबऽ से पहिले ही हमरा ई आवाज पहुँचल छल। वार्ड अध्यक्ष भऽ के नहीं जानकारी नहीं मानता, लेकिन हम आब की कहल जाए, वास्तविक बात छै। अखनो हमहूँ कए बेर अहाँके हम अहाँके देखा दै छी जे वार्ड जे ठेकेदार छी ओकरा हम प्रतिनिधिके फोन करै छी, इंजीनियर साहबके फोन करै छी, केओ मतलब नहि। ले अब की छै नहि छै, केओ जनता कहि रहल छी जे अहाँ मापदंड अनुसार लाइन बनेबै, केओ जनता कहि रहल छी जे एतबे किया एते किया बना देली, मतलब एहि किसिमसँ छै। ठीक, पुण्य प्रताप जी एहि पर की जवाब देब? अमित जी अपने एहिसँ पहिले क्वेश्चन केने छलियै हमरा अध्यक्ष जी के कि ई AUDIP ADB के प्रोजेक्टसँ बनेने नहि, ओहो काज भऽ रहल है। नगरपालिका के वार्ड स्तरीय योजना, नगर स्तरीय योजना सेहो काज भऽ गेल है, एक गत साल के समापन भऽ गेल है। ई साल वाला अभी हमसब कर रहल छी। गली गली में मेन रोड में एडीबी वाला जे हाई मतलब गृह परिक्रमा सड़क है और जे योजना में छलै ओ सब एडीबी केलकै। जे बाकी रहल छलै ओहिमे पीसीसी ढलान, नाला ई सब नगरपालिका सेहो केलकै। एहिसँ पहिले साल में हमरा सबके जे अहाँके वार्ड में भऽ गेलै जी 70 भऽ गेल छै। हाँ हाँ, हमसब वार्ड प्रत्येक वार्ड में है, हमरे वार्ड में नहीं। नगर स्तरीय योजना छुट्टे है, वार्ड स्तरीय योजना छुट्टे है, और सबटा काज भऽ रहल है, सब अध्यक्ष जी कर रहल है, कहियो ले नहीं। मिथिलेश जी अहाँके वार्ड में भऽ रहल छै? हाँ, 74-75 काज भऽ गेल छै, किछु बाकी रहि गेल, एक दूटा अथी जे बाकी रहि गेलै बाकी रहि गेलै, कोनो अथी नहि छै। 74-75 काज भेलै, बाकी 75-76 काज हमरा वार्डमे अखन नहि भेलै। अब हिनका वार्डमे कहीं भऽ सकै छै, विशेष ग्राहता छै ताहि लऽ कऽ भऽ गेल हेतनि, हम ई बात नहि कह सकै छी। 75-76 के अहाँके नहि भेलै? ठीक, हमर कहाँ मतलब अमित जी हम वार्ड के एकटा प्रतिनिधित्व करे वाला लोग छी। हमर योजना पास भऽ गेलै, हमसब योजना तर्जुमा करके नगरपालिका से नगर सभा सब पास भऽ गेलै। हमर दायित्व बनी हमरा कते जल्दी बनाबऽके है, हम कते जल्दी काम करबै, करबेबै, केना करबेबै। प्राविधिक टोली है नगरपालिका में, अभाव छै नहीं से बात नहीं। अध्यक्ष जी कहलखिन एहिसँ पहिले कि सिंह दरबार घर घर में एलै, ओ मुँह में मात्रे है, मतलब बाजऽ में मात्रे है, अभी औले है नहीं। लेकिन काज करबाबऽ के लेल कोऑर्डिनेशनो तो होबऽ पड़लै। कोऑर्डिनेशन हम सब भऽ रहल है, सब वार्ड में भऽ रहल है। जब तक कोऑर्डिनेशन नहीं भऽ रहल है तऽ गत साल के काम केना भऽ गेलै? प्राविधिक टोली नहि गेलै होइत। जेना हमर शहरी विकास वाला योजना छै 14 नंबर वार्ड में, अहाँके धनकार टोल में, धनकार टोल से लऽ के मुसहरी टोल बस्ती होइत फुलगेन सबके घर तक ल 42 फीट के बाटो है। ई हम सबके चुनाव जननिर्वाचित सब भेली हमसब, ताहिसँ पहिले 17टा पार्टी के प्रतिनिधि मिल के रोड सबके मापदंड तय कयने है। हमसब वह चीज अध्यक्ष जी के सेहो ई बात अनुभव होते कि वही चीज के हमसब लागू कयने छियै। हमसब नगरपालिका में जे अपने एहिसँ पहिले क्वेश्चन कयल छलै ने कि 13 कहो हमर 13 फीट कहो, 15 फीट कहो, 18 फीट, मतलब रोड के ब्रेथ उ सब, मतलब से नहीं हमसब नहीं कयने छियै। हम पूरा हमर नगरपालिका के पूरे टीम के बात कर रहल छी, बोर्डे के बात करू, मतलब अंतिम में यह बुझल जाए जे एखन तक सब चीज सही भऽ रहल छै, कानून हिसाब से सही भऽ रहल है, आ कतौ समन्वय के अभाव नहीं देख रहल छी अहाँ कोनो जगह पर? नहीं, वार्ड अध्यक्ष होते उप महानगरपालिका के तरफ समन्वय केहन, हम वार्ड के अपन हमर जतबे पूंजी पैसा रहते योजना में ओतबे ना हम काम करबै। लेबऽ दिन में हम सब सब अध्यक्ष जी के बात कर रहल छी आ हम अपनो व्यक्तिगत मानू जे दिन योजना पास भेलै ताहि दिन 51 लाख पर सब गोरा सहमति केलिए, तऽ हम 51 लाख के ने भागी छियै। हम अपन योजना हम केना बनबै, ओहिमे से 5 रुपया सड़क बनाबैके है, 5-2 लाख रुपया बाल विकास बाल बालिका सबके उड़ान बनाबैके अथवा केना योजना बनाबैके है, सब पक्ष तऽ हमरा लेबऽके काम है, हमर काम है, दायित्व बनलै हमर, हमरा करवाबैके है, हमरा जनता के साथ में रहके है और जनता के आवाज अनुरूप काज करे के। तो हम मेयर साहब लग के कहला हाँ नगर सभा होती फिर कहू 51 लाख से नहीं पुगले, हमरा सबके आरो पाई चाहिए, नगर सभा में वो बात आबऽ पड़लै। कार्यक्रम के अंत में छी अहाँ सब तो वार्ड अध्यक्ष भऽ कऽ उपराग सुना दै छियै जे हमरा सबके कोऑर्डिनेशन नहीं भऽ रहल है, अहाँ सबके जे नीचा में छथि वार्ड सदस्य सब ओहो वार्ड अध्यक्ष सबसे खुश नहीं छथि, तऽ एहि पर की कहबै? ओहो सब तऽ ज्ञापन पत्र लऽ कऽ पहुँचले छलाह, अहाँ सब असंतुष्ट छियै उप महानगरपालिका के प्रमुख उप प्रमुख से, अहाँ सबसे असंतुष्ट छथि वार्ड सदस्य? एकदम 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 बहुत बढ़िया बात उठा देलहुँ अमित जी। वास्तविक में जखन तक ल हमरा सबके पूर्ण अधिकार जब नहीं आबि रहल छै नगरसँ, अखन करोड़ अरबों के बजट छै नगरपालिका में, हम एकटा ई बहुत वाइटल क्वेश्चन उठा रहल छी। अरबोके बजट नगरपालिकामे छै, हमसब कतेक 25 वार्ड 12.5 करोड़ रुपैआ अहाँके खेला रहल छी, मतलब सीलिंगके हिसाबसँ 51-51 लाख रुपैआके अवस्था छै। ओहिके अलावा नगर कहबे कला जे हिनका वार्डमे भऽ सकै छै 1 करोड़ रुपैआ देने होइन अलगसँ। अलग से केना देथिन, कतऽ से दऽ देथिन? ओ तऽ नगर सभा से हेतै ने। नहि नहि नगर सभा अलग से कहीं दऽ देथिन। अखने कहलखिन जे नहि ई सब थपलै, एहिसँ नहि पहुँचलै तऽ फेर मांगि लेबै। बहुत बढ़िया बात छै, बहुत बढ़िया बात छै। बहुत बढ़िया बात छै, बहुत बढ़िया बात छै। हमरा कनि बाजऽ दिअ, कनि बाजऽ दिअ। आबि जाइ छी प्रताप जी, सदस्य पर अबै छी, सदस्य पर अबै छी। अखन बहुत हुनकर सदस्य के आशय जे छै से बहुत नीक छै। एकटा अपने सुनने हेबै कोनो चीज, हमसब 25 एकटा बोर्ड बैठक हमसब बहिष्कार केने रही, मतलब टाइम टेबुल के लऽ कऽ बहिष्कार केने रही, से अपने सबके मीडियामे आयल हेतै। ओहिमे अपने सुनने हेबै जे देखियौ सदस्य सबके कतऽसँ कतऽ तक लऽ मेयर साहब हमर सबके पहुँचा दै छथिन। बहुत बढ़िआँ बात छै पहुँचनाइ। एको दिन सदस्यके अध्यक्षके ट्रेनिंग दिया देने छथिन मेयर साहब या अपने लेने छथिन जे अहाँ अधिकार वार्ड हम वार्ड सदस्य अहाँ सबसँ असंतुष्ट है। हम वही पर आबि रहल छी, हम वही पर आबि रहल छी, वही पर आबि रहल छी, वही पर आबि रहल छी जे वार्ड सदस्य के आ वार्ड अध्यक्ष के बीच के मतलब अहाँ सबके की की काम कर्तव्य अधिकार अछि, ताहि पर एकटा जाल जा। हमहूँ सब वएह बात पर कहि रहल छी जे हमसब 12.5 करोड़ के मात्र लेखा जोखा जनै छी, खर्च करै भऽ रहल छी कतेक अरबों रुपैआसँ खर्च विशेष भऽ रहल छै। की हमरा सबसँ पूछि कऽ केलखिन ने मेयर साहब खर्च? कहि देथुन जे पूछि कऽ कैलियै। बॉल बत्ती किनाइ छै, टेंडर लगै छै, सब चीज निकलै छै, की कतौ जानकारी दै छथिन? बाजार के ठेका लगलै और करोड़ रुपया में, की कोनो वार्ड के पूछलखिन ने जे के मतलब बाजार ठेका लगबै छी की केना लगतै? नहि छै। हमरा सब पूछऽ अबै छै अहाँके बाजार कतेमे ठेका लागल, हमसब कहि दै। वार्ड सदस्य के जवाब एखनो नहि एलै। हम ओहो पर आबि रहल छी, ओहो पर आबि रहल छी। जहिया एकटा इंटरव्यूमे कहने छथिन मेयर साहेब जे वार्ड अध्यक्षहरूले तपाईँहरूको सुविधा रोक्न जाँदैछ, कि हमसब जे एकटा सुविधा पाने छी पारश्रमिक महीनाके पारश्रमिक, कि नगरपालिकासँ कि प्रदेशसँ, प्रदेश निर्धारण केलकै तब ने हमरा सबके देला, ओहिसँ पहिले तऽ नहि देलखिन। तऽ ओहिठाम कहै छथिन मेयर साहेब जे वार्ड अध्यक्षहरूको पनि सुविधा रोक्दैछ वार्ड अध्यक्षहरूले, कुन दिन? त जुन दिन हामी चाहिने विरोधमा जान लागेको छौँ त्यो दिन यस्तो यस्तो रोक्दैछ सबै, कि हमरा सबके रोकाएलासँ सुविधा सदस्य सबके रोका जेतै? तऽ ओहिके अच्छा मतलब हमरा सबके हमसब देबऽके तैयार छी, बाँकी आओर वार्डके हिसाब नहि कहू। अहाँ अखनो जाकऽ सदस्य पूछि सकै छी की अधिकार देने सर सफाइ हमरा सबके काजे की सर सफाइ कराबऽके कि बलबत्ती लगाबऽके, एहि बात। आ ओहो समय पर बलबत्ती हमसब नहि लगाबऽ सकै छी। इम्हर अबै छी पुण्य प्रताप जी, वार्ड सदस्य सब कैला असंतुष्ट छथि वार्ड अध्यक्ष? देखियौ अब ओ तऽ अध्यक्ष जी सब केना है, ओ एक वार्ड सदस्य, हमरा वार्ड में कोनो सदस्य सब असंतुष्ट नहीं है अभी तक ला, मतलब 14 नंबर वार्ड के कोनो सदस्य के दिक्कत नहीं। हम सब सब गोरा मिल के आ सब चीज कानून अनुसार वार्ड समिति के निर्णय अनुसार काज करै छी। कखनो हमरा वार्ड सदस्य सबसँ पूछि सकै छी, कखनो मेरा तो नहीं रहि गेलै। कि हम एकटा चीज आरो कह दी, कह चाहब हमर का मतलब हमसब एकटा सरकार के भीतर के लोग छी। अध्यक्ष जी कहलखिन गा कि 12 करोड़ अथवा जते पैसा होइ खर्च केलकै, खर्च बिना अनुमोदन कैले हम अहाँ सब अनुमोदन हमरा अहाँ बिना अनुमोदन कैले कले न होतै, नहि कहीं नहीं कतौ सबटा चीज पर अहाँके हमरा सब सब अध्यक्ष के साइन होते हल, सब चीज कह के तकर बाद के नहीं काम कऽ लेने होते तैयो कऽ देने होते पछाड़ी से अथवा ओहिसँ पहिले काम करे से पहिले होते करीने, लेकिन कागजी रूप में कागजी रूप में सब गोटा सहमत है। नहीं कहीं नहीं से बात नहीं हम कह चाहबे कि मतलब एहि बात पर सब गोटा मतलब साइन कैले है कि नहीं, विधेयक सब पास केलकै तऽ सब गोटा पास केने छी, सभे गोटा के। ठीक ठीक छै। अंत में एगो चीज आरो अहाँ जोड़ि लिअ जे एखन तक जे असहमति भेल छै जे हिसाब से ओ सब आगाँ बढ़ि रहल छथि ओकर निवारण केना कऽ कऽ हेतै, एकदम संक्षिप्त में। देखियौ ई जे 16 बुंदे जे एकटा हमरा जी सब जे अथी केलखिन मतलब ज्ञापन पत्र कहि रहल है हुनका सब, मतलब हमरा नहीं बुझाया कि ज्ञापन पत्र के हमरा सबके काज रहल। हमसब एकटा घर पर मतलब बोर्ड के कैबिनेट के आदमी छलिए, पहले बोर्ड में राखऽ के चाही, बोर्ड से ये बात होइके चाही, ओहि प्रस्ताव दर्ता होइते, प्रस्ताव में सहमति होइते। क महीना पर बोर्ड बैठै छी? त क महीना पर बोर्ड बैसै छै? हमरा बुझाय क महीना पर बैसल कि 2.5 महीना पर, 2.5 महीना पर, 3 महीना बीच में मात्र कनी बोर्ड बैठक में। बोर्ड बैठक में इहो एगो दूगो उपराग अबै छै ने जे अचानक फोन कऽ देल जाइ छै 2 घंटा पहिले 3 घंटा पहिले, जे एगो प्रक्रिया होइ छै ओहो नहि पूरा कयल जाइ छै। एहि तऽ बकायदा सुदर्शन सिंह जी आपत्तियो जनने छलै, ऑन रिकॉर्ड बाजलो छथि। अपने के प्रत्येक बैठक के पत्र गेल होते आ कोनो कोनो बैठक सुन हम कहै छी नहि बैठक प्रत्येक बैठक नहि गेल छै, कह दिए ना। बोर्ड बैठक के बहिष्कार कयल गेल रहै, बोर्ड बैठक के बहिष्कार कयल गेल रहै, ओहिना देने छथिन हिनका पत्र। हम कहै छी सुनू की कहि के मतलब एहन सब बात सब कमिटी में सब वार्ड अध्यक्ष अहाँ के जवाब देने छै। मिथिलेश जी, मिथिलेश जी सब वार्ड अध्यक्ष जानकारी देने पुण्य प्रताप जी के जवाब ल ली, तकर बाद हम आबै छी। पुण्य प्रताप जी के जवाब ल ली। एहि सब पहिलका बैठक में अध्यक्ष जी सब बहिष्कार केलक कि बोर्ड के भीतर में बैसल रहे, हमरा नहीं बुझाय बैठल रहि गेल, पैसलो नहीं रहे रूम में। कथी लागी? हाँ मेयर साहब के लेट भेलै, 1 घंटा लेट करके बैठक राखि के, वो अचानक वो बैठक इमरजेंसी बैठक में कॉल से नहीं आ सके है। एहन इमरजेंसी बैठक बराबर होइत रहै छै नहीं, हरेक बैठक तो इमरजेंसी नहीं हेतै। नहीं देखियो विधेयक में पास है, अगर कोनो एहन कारणवश नगरपालिका के जरूरी पड़लै तो बोला सकै छी ओनाहुतो नहीं। तो वएह ने इमरजेंसी बैठक कतेक बेर, कतेक बेर नहीं, तो हम वएह चीज गेल छी 2 गो 4 गो, 2 गो 4 गो नहीं, बहुत बेर एना भेल छै से उपराग अबै छै। ओ सब चीज मतलब कम से कम एक 24 घंटा ओना हमरा सबके बात भेल है, लेकिन 24 घंटा से पहिलेयो पत्र गेल है, काल्हियो बुध के फेर बैठक होय जा रहल है। ठीक छै, ठीक छै, मतलब बोर्ड बैठक में प्रस्ताव आय बहुत, एक बाद एकर निवारण। बहुत बढ़िया बात कहलखिन, बहुत बढ़िया बात कहलखिन। मतलब के रहती गया के गत गत एंड कर लियो, 30 सेकंड में एंड कर लियो, 30 सेकंड में एंड कर लियो, एंड कर लियो जल्दी। की है बोर्ड के जे बैठक भेलै, बोर्ड के इमरजेंसी जेना ओहि दिन के बहिष्कार वाला बात अबै, हम ओ चीज कहऽ मात्र चाहै छी। यूएनडीआईपी के समय सीमा समाप्त छलै, ओहि के अचानक मीटिंग राखऽ पड़लै कि एकरा समय बढ़ावे के लागि एकटा प्रस्ताव मात्र रहे। आ हल्ला बाजार में कह देलकै सब गोटा बहुत लोग कि बोलू ए अरबों खरबों खरबों के रुपया के बात भऽ रहल है, ताहि दुआरे हमसब बोर्ड में से, लेकिन से नहीं रहे। अहाँके 13 नंबर के वार्ड अध्यक्ष 13 नंबर में बैठक रहे, ओहि बैठक में लेट भऽ गेलै। अध्यक्ष जी ओकरा साथे है, 13 नंबर के वार्ड अध्यक्ष जी साथे छै मेयर साहब के, आ हमसब बोर्ड के भीतर में बैसले छी। बहिष्कार कतऽ, बहिष्कार तऽ भेलै नहीं। ठीक छै मिथिलेश जी, ई जे समस्या छै ओकर निवारण केना हेतै? आ बोर्ड बैठक के बात आबि रहल छै, बोर्ड बैठक कए बेर अहाँ सबके पत्राचार के मार्फत से भेल छै? जी हम बहुत अखनी उएह बात कहला छलहुँ हँ। गत परिषद जे भेलैया ओ परिषद के अखन तक माइटिंग हिनका लग चलि आयल छनि पूर्ण सम्पूर्ण। पूछल जाय कएटा मतलब पेपर देखा सकै छनि बोर्ड बैठक के, पूछल जाय। गत वर्षसँ कमती में बोर्ड बैठक ठीक छै महीना महीना, हिनकर कहावत छै महीने महीने भेलै, महीने महीने के पेपर देखा देथिन, महीने महीने नहीं महीने महीने के पेपर देखा सकै छथिन। पेपर के बाद रहि गेलै अपने जे कहलियै सहमति के बात, एकरा केना निर्धारण हेतै। देखियौ हमसब एकटा अपने अखन सारा कहानी हम कहि देलहुँ, बुंदा बुंदा के बात हम कहि देलहुँ हँ। एहि बुंदा बुंदा कहीं भऽ सकै सुनबे करथिन, एकरा बैस कऽ एकटा केना हेतै, कोन किसिमसँ जायल जाय, से एकटा मेयर साहेब के अखन तक नहि छै। हमसब अहाँके जेना पुण्य प्रताप जी कहलखिन ने जे बोर्ड बैठक में अहाँ सब ई प्रस्ताव आनि सकै छलियै, ओहिके लेल कैला नहि रुकल? बोर्ड बैठक वएह नहि कहि रहल छी, बोर्ड बैठक कै महीना, कै महीना एजेंडा पर लऽ जेबी तब ने, एजेंडा 10 मिनट में खत्म भए जाइ छै, जे एजेंडा भीतर चलि गेल ओ 10 मिनट में खत्म भऽ गेल। छलफल नहि होइ छै बढ़िआँ जकाँ। कतऽ छलफल, कतऽ छलफल बाबा। ठीक छै बहुत बढ़िआँ कहलखिन, बहुत मित्रगण सही कऽ देने होइथिन, परिषदमे कयने होइथिन, बोर्डमे कयने होइथिन, लेकिन आतु भऽ कऽ एहिमे सही केलखिन हँ। 16 आदमी विरोधमे निकललखिन हँ आतु भऽ कऽ, जे आवाज हमर नहि पहुँच। एखन एखन के जे रवैया छै ओहिसँ सहमति के आस देखै छी अहाँ जे सहमति भऽ जेतै? नहि, सहमति करऽ चाहथिन तऽ केना नहि हेतै। हमसब जे नगरपालिकामे जाइ छी मित्रगण, हम मित्रेगणसँ बात हम कहि रहल छी, नगरपालिकामे जाइ छी, जनता जाइ छी तऽ 1.5 घंटा 2 घंटा, हमसब जाइ छी 1.5 घंटा 2 घंटा मेयर साहबके प्रतीक्षामे बैसऽ पड़ै छै। मेयर साहब फन्ना काज लऽ कऽ आइ जाइ छी हम वार्डमे, वार्डसँ जाइ छी मेयर साहब लग फन्ना काज लऽ कऽ, 2 घंटा हमरा सबके बैसऽ पड़ै छै। 2 घंटा हम ओतऽ बैसबै कि फेर वार्डके काज करऽ जेबै। हुनकर अन्य व्यस्तता तऽ सेहो भऽ सकै छै, बहुत व्यस्तता होइ छै। टाइम टेबुल राखि देथुन, ओहि टाइम टेबुल राखि देथुन जे मेयर साहेब एते बजेसँ एते बजे हम वार्ड सबके बात सुनबै, खुलायाम गप्पेमे नहि। हमरा सबके कोनो गोप्य करऽ के नहीं रही। जनता से एते बजे से एते बजे तक काज करबे, सही हम एते बजे से करबे, गोप्यता भऽ सकै। अहाँ सब सहमति के लेकिन तैयार छी यदि बैठक? मतलब हम सब की 7 दिन के अल्टीमेटम देबऽ के अर्थ कथी? 7 दिन के अल्टीमेटम देबऽ के अर्थ की? सहमति। ठीक, कार्यक्रम में दुनू गोटे एलहुँ, अपन अपन विचार रखलहुँ। मिथिलेश जी आ पुण्य प्रताप जी दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद है। हमरो सबके अमित जी अहूँके धन्यवाद है, पूरा टीम के धन्यवाद है जे हमर सबके ई आवाज़ अपने पूरा माझ में पहुँचबा कोशिश कर देलहुँ। धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद है अमित जी अपनों के। और हम लास्ट में कह चाहब आई के राखे देवे कि जनकपुरवासी, नगरवासी, वार्डवासी हमार सबके जे है अभी जे रोड बाट सब बने ही बने के क्रम में जे मतलब सहयोग कलखिन उनका सबके सेहो धन्यवाद दै छियै। और एनाही हमरा सबके सब गोटा मिलके सहयोग करथिन तो हम सब 1.5-2 बरस के जनकपुर के काया पलट दोसर रंग के भऽ जेतै जनकपुर, से हम अपेक्षा छी रखने अपने। आज हम अपना नगरवासी सबके सेहो बहुत बहुत धन्यवाद दै छी कैलाकि तऽ रोड बाट सबमे बहुत सहयोग केलखिन। ठीक दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम के समय हमरा सबके समाप्त होइत अछि। आइ हम सब दू गोटे अतिथि संगे बातचीत केने छलहुँ, वार्ड 10 के अध्यक्ष मिथिलेश कर्ण जी आ वार्ड 14 के अध्यक्ष पूर्ण प्रताप यादव जी। उनका सब संगे के बातचीत के आई समय सीमा समाप्त होइत अछि। हम सब फिर से अगला दिन अगला अतिथि के साथ में कोनो नया विषय के साथ उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।